ई छै खैनीलाल और एकरा एगो चेलो छै जेकर नाम छै चुन्नालाल और एकर चेला चुन्नालाल जब नहीं तभी कोनो नहीं कोनो समस्या लके आवे छै। कोन समस्या छै देखियो। गुरुजी कहाँ से करू शुरू गुरुजी? हाँ, चेला क्या हुआ? की अरे कहब क्या गुरुजी? हुआ चेला? गुरुजी की कहब? हाँ। छौड़ी के हम पटियाने रहिए गुरुजी। हाँ। हमरा प्रेम में धोखा दे देने है। किया प्रेम में धोखा देलकै? की बात? चलबा? गुरुजी हमरा वएह थाने छै गुरुजी की कहब? चल। उ कहने रहे बिहाने तू आबि हम तोरा से भेंट करबो। चलबा, हम हाँ, गुरुजी। जब तोहर गुरु छियै तऽ कोनो धक्का तक्का नहि हेतै। हम जब गुरु छै तऽ चला के कोन धक्का? गुरु ओके तऽ ऑल ओके। आ गुरुजी की कहब, वएह बात नहि बुझै छै। उ कहै छै हम 10टा संगे प्रेम केने छियै, हम तोहर संगे बियाह नहि करबो। 10टा संगे प्रेम करने छै तऽ जे छै से ओकरा गुरु लग जे छै से पहिले लाबऽ पड़तै, बुझली चलबा? वएह तऽ हमरा समझ में नहि आबै छै। उ कहै छै तोहर प्रेम में हम दीवाना छियौ, तोहर प्यार में दीवाना छियौ। जब उ बिहार हमरा डेट देने रहे, कहै छै तू यहाँ हमरा से भेटिह, तब उ आनंद धोखा दे है। तऽ आब बुझी तऽ केना उ जे तोरा डेट देलको चलबा, तऽ तोरा हम पठेलियौ फूल आनै लए, तऽ तू कतऽ लव प्रेम करने घुरै छी रौ चलबा? गुरुजी साथे बने क्षमा याचना करऽ चाहब। क्षमा याचना? गुरु गुरु गो जे छै से चला चिनी। गुरुजी की कहब, वएह तऽ हम तऽ ओना की कहब प्रेम में होइ छै ने। प्रेम जे छै से गुरु एहिठिना जे छै से नहि कोनो लव प्रेम करने छै। आ जे छै चलबा जे लव प्रेम करबही तऽ एहिना करबही कह। गुरु चलबा माफ कर, चलबा माफ छै कर। ने। गुरुजी माफ कर दियो, आपने से एहन घर अथी नहि करबै। अरे जे चलबा माफ तोरा माफे छौ, बुझली? तू चल ओने पूजा पाठ कर। आब ओकरा जे छै से बोले नहि या केना लव प्रेम भेलै, की हिसाब से भेलै, से जे छै से हमरा पूछऽ पड़तै। आ गुरुजी उ हाँ। कहै छै कि हमरा दोसरा संगे हमर बाप माय बियाह करै छै। हाँ। तऽ आब हमरा तऽ कहू गुरुजी, अहाँ की हमर जे चीज छै धन सम्पत्ति। ठीके छै, गुरु छै, तू टेंशन नहि ले, बुझली ने? तोरा जेना हेतै तेना हेतै। लव प्रेम जे छै से एकटा हिसाब से होइ छै, ओकरा जे छै से हम जे छै से मिला देबो तोरा। आब जे छै से ओकरा तू छै ओकरा पहिले बोलाबऽ पड़तै। गुरुजी हमरा तऽ वएह टेंशन होइ छै गुरुजी, अहाँ जे छै ने ओकरा जे छै कहने तू टेंशन नहि ले गुरु, चल चला हम गुरु छियौ, धर टेंशन नहि ले, तू पूजा पाठ कर, ओकरा जे छै से बोला। अच्छा ठीके छै, ठीके छै गुरुजी, हम जाइ छी अखन ओकरा कहबै। हाँ। नहि मानतै ने तऽ हम की करबै गुरुजी? नहि चले के बात छै रे चलबा, हम छियै एतऽ गुरु छै तऽ टेंशन लै के बात नहि छै। तू जो पूजा पाठ कर आराम से, टेंशन नहि ले। अच्छा ठीक तू छै आबै गुरुजी, छथिन, हम जे हम छै- जाइ छियै पूजा हाँ, पाठ करबै। ओकरा बोला। अच्छा तब ठीक छै, पूजा। हम जे छै पूजा पाठ करबै, तू जे छै ओकरा जाके कनि समझा हाँ, दिअ। ओकरा तू बोला ना, बड़ा टेंशन नहि छै। बुझाबै छै। ओकरा छै से तू बोला, टेंशन नहि ले। अच्छा ठीक छै गुरुजी, ठीक छै, हम जाइ छियै तऽ। हाँ, ओकरा